मैं तो पहचान लिया, गलती कहाँ लगती है, बहुत पतली हो गई। देखिए सीरियस पेशेंट मेरी चाची है, छोटकी चाची। Hello guys, welcome back to my channel Sushma blog Bihar. कैसे हो आप लोग? I hope कि आप लोग अच्छे होंगे। और हम आए हैं हॉस्पिटल, जो मतलब हो गया था मेरी छोटी चाची है ना, उसका हो गया था तबीयत ख़राब बहुत ज़्यादा, तो उसका उनका हुआ ऑपरेशन अचानक से। तो हम लोग को अचानक से पता चला तो हम लोग आ गए देखने के लिए। तो सोचे हॉस्पिटल आके फिर आप लोग को दिखाते हैं ब्लॉग में। तो इसी तरह गाइस मेरा ब्लॉग में बने रहिए आप लोग अंत तक। सोचे आप लोग को बता देते हैं, नहीं तो आप लोग सोचेंगे कहाँ आ गए हैं और क्या-क्या ब्लॉग बनाते हैं पता भी नहीं चलता है। इसीलिए मतलब सबका सब कुछ बताना आप लोग से शेयर करना भी ज़रूरी है। तो गाइस ऐसे ही मेरा वीडियो में बने रहिए अंत तक, ठीक है गाइस। आपके बियाह करतो चाची काकी से, काकी का ऑपरेशन पेट तेट चीर देलको, आपको बियाह करतो के बियाह करतो काकी से? अच्छा काकी के बोर्ड के छियै रे? काकी के पति काका हे उ साइड में छै शायद बोतल। हे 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 बोतल दो, ई तो अभी थोड़ा सा है। हे दो, हे दो रे। हाँ हम अनले छलै। हम सबसे परसों परीक्षा टेस्ट है, ओकर बाद परीक्षा। बियाह नहि भेलै, ओ कुमारिए छै। कुमारे छै, हमर दादी के बियाह भए गेल तऽ हमर बियाह नहि भेल। कृष्णा मामा कतऽ से हम पेट में जो मम्मी पेट से तू निकलली तऽ कृष्णा मामा हमर पेट से निकलले ने, तऽ काका हमर बड़ छी, इहो जानै छी। हाँ, हमहूँ कतऽ गेलै संध्या? तऽ बियाह तब केना नहि भेलै हमरा? डीजे जे करै छी। ततेक तऽ हम तऽ देखले ने छियनि, आइ पहली बार देखै छियनि। कमल मामा कृष्णा मामा तऽ रोज। देखिए इधर नानी और नाती में बहस हो रहा है। अरे मेरा वो काकी है, नानी नहीं। काकी है, काकी है। हाँ। तो मेरा चाची है, तुम लोग का नानी है ना? काकी नहीं है, नानी है। लेकिन हाँ नानी बोल, भी बोलते हैं। बोलो तुम कुछ वो अलग बात है, लेकिन नानी लगेगी ना। नानी नहीं, इंग्लिश बोलते हैं काकी। जैसे हम अपना नानी को भौजी बोलते हैं। भौजी तो हम भी अपने नानी को काकी बोलते हैं। 450, 1000 बीच में छोड़ दिले, ब्लॉग कहाँ डाले बहुत दिन तक, 2-3 महीना तक नहीं डाले। एखनो रेगुलर नहीं डाले, आप साप्ताहिक बनैले। तो सब देखिए गाइस कौन कौन है हॉस्पिटल में। अरे ये ब्लॉग से संध्या मम्मी ब्लॉग बन रहा है। हाय बोलो, हाय हेलो हाय। मेरा मुंह नहीं दिख रहा है। ये मैं तो पहचान नहीं आ रही, कितने गंदी लग रही है। गलती कहाँ लगती है, बहुत पतली हो। तो चलिए आपको दिखाते हैं हॉल में कौन कौन है। हेलो गाइस, तो देखिए हम लोग फिर आ गए थे घर। तो घर आने के बाद जो है मेरी मेजली ननद है, उनका बेटा का हो गया था बहुत तबीयत ख़राब, तो वो आई थी यहाँ पे दिखाने के लिए डॉक्टर से पूर्णिया। तो फिर उनको बोली जो यहाँ रहने के लिए, क्योंकि ठीक हो जाएगा तो फिर सुबह दिखा लेगी तब जाएगी। तो यहाँ रहने पर तो बहुत बात है, चले जाने के बाद तो हो जाता है, गांव से आना पड़ता है, दूर है। तो गैस इसी तरह मेरा ब्लॉग में बने रहिए अंत तक। सबका हो गया है तबीयत ख़राब, हर घर का हर जगह यही हाल है, सब बच्चे। मेरा भी तबीयत बहुत ख़राब है, इसीलिए 2-3 दिन से हो सक इस सप्ताह में बहुत कम ब्लॉग बनाए हैं। तो गाइस ज़्यादा से ज़्यादा ब्लॉग को शेयर कीजिएगा और सब्सक्राइब भी कीजिएगा चैनल को। कौन है? गाइस, ऐसे ही वीडियो में बने। दो ना रे, हम कर देते हैं। हे देखिए, इंग्लिश में अक्षर बहुत सुंदर है। देखिए, शैतान बच्चा सबका मेरे घर में। हमहूँ लिखला छियै, हैया देख, हमरो अक्षर बहुते सुंदर है। अच्छा। खुद सा। ठीके छै। तुम बना ना, कॉपी दिखा ना, कॉपी। एकरो मत। राइटिंग है, राइटिंग सब देखिए। हमर राइटिंग बहुते सुंदर छै, ओचका राइटिंग बहुते सुंदर। हाँ, ठीक ठीक ठीक। एखन ठीके छै, बढ़िआँ। तैयो आब गड़बड़ाबे लागल जल्दीबाजीमे। बड़ सुंदर बनबै रहै। अभियो तऽ अच्छे बनाबै छै, लेकिन मिस एकरे पर तो लिखे आस्ते लागे। धीरे धीरे से अच्छा से बना ना, तब ना। मम्मी, मास्टर का आइ हम बिना देखे लिखी। अच्छे। पप्पा के ना। आ बाबा के? अरे, स्पेलिंग नहीं है यार। स्पेलिंग नहीं छी अभी। बाबा के स्पेलिंग देते मास्टर के पता नहीं। नेहा के स्पेलिंग की हेतै? NEHA या ने हेतै नेहा। और हिंदी में नेहा। देखो, सृष्टि का बहुत बदमाश। सृष्टि, छोड़, ककर टप टप बाजै छै ई? कहलो बाप के, पापा हम नहीं भरेंगे पानी, हम न करनी है क्या घर का? रोज तो हम ही भरते पानी। तुम बाप, भूल चूक से भी तुम पानी नहीं भरती हो। अरे मारे, झूठ मत बोलो। झूठ बोलते हैं अब दम। देखिए गाइस, रोज हम यही टी शर्ट पहन के, पुराना वाला पे तो टी शर्ट नहीं। जो देखियौ ने, केना केना करत। हाँ, देखते रहबै ने खाली, एकरे सब लए के वीडियो बनतै। गाइस, मुझको नई बॉक्स दिला के नहीं दे, मैं नया बॉक्स टूट गया। ये हालत मेरा बॉक्स का बुरा है। गाइस, ये सब मेरे जो स्कूल के दोस्त है, जो भी दोस्त को मारता है मेरा, वो मेरा ही नाम सब फंसाता रहता है। किया फुस कहलहुँ? पता ना, ये उन क्लास में एते गंदा गंदा बच्चा छै, हमरे नाम फंसाबै छै। ओकरा मुड़िए तोड़ि देबै हम। हमर बच्चाके नाम फंसायब तऽ हमर बच्चा एते संतानी के ने। पीयू पीयू इतनी ताके मुटकी छै, बोले छै कि मैं ना 10 साल की हूँ, 10 साल की। आ इतनी ताके मुटकी छै। चलो, ऊपर चल। तो कहे छै कते साल की हूँ मैं? मैं 10 साल की, 11 साल की। आ तू कै साल के छी? अभी 6 साल की, 5 साल के ना तो 4 साल की। पट 5 साल तो 4 साल का। और नहीं, मजाक पे। नहीं, 2 साल की। इंग्लिश में करे। इंग्लिश में बाटी जोनी। देखियौ, एकरा बहुते पनी हाँ। रहत। कुछ बताओ तुम, बाटी जोनी तुम की बोल? What is your name? मारी कुमारी। नहीं, मेरा हम क्या सब बोलेंगे, तुम बताओ। What is your name? What is your name? तू हमर इंग्लिश का, हम की सब कहबै, हम नहीं जानै छियै। My name is Sushma Mishra, teacher. ओकर बाद my father's name is Jindan Jha. My mother name is my पानी mother- नहि छिलको छै गे। नानी के नाम की? सुइया जे देबै ने हार्ट पावर से My direct देतै तऽ ओकरा दिक्कत हेतै ने, ओकरा पानी मिला के सब चलतै। My mother name is Kavita Devi. ओकर बाद देखियौ, हमर अथी दए रहल छै ड्रेस। 4 साल और मर गया। 25 वर्ष, 25 वर्ष, 25। I am 25 years old. ओकर बाद I read in class house. मैं पढ़ती हूँ हाउस में। I read in class house. तो क्यों मार दिया करो? और क्या सब बोलो। उसके बाद my school name is house school. My school name is झाड़ी हाउस स्कूल। देखिए, खट खट my कर। My बेटा बेटी ने my son name Jay Kumar, my daughter name Srishti. कुमार। तेरी की लागतो तोहर? बैगनी। माय भैगनी। देख तोर। माय भैगनी देव लागली मिश्रा कुमारी। बैगनी इंग्लिश में की कहै छै? बैगनी की कहै छै इंग्लिश में? भांजी। भांजी। भांजी, भांजी, my भांजी name is my भांजी। Your name? My name Srishti Kumari. मैं बोली। बोलो ना, हम बोले my name Srishti Kumari. तुम अपना असली नाम बोलो। ना, हम ना बोलेंगे असली नाम। असली नाम सृष्टि है। ठीक है। What is your father's name? My father's name is Gautam Mishra. What is your mother's name? My name, my mother's name is Sushma Mishra. I reading class. I reading class in the I study class. My study. अरे यार, मैं लिपस्टिक लाओ ना मम्मी। अरे, लिपस्टिक लगाने दो। रख। लिपस्टिक। ले, जल्दी बनाओ। ठीक है गाइस, मिलते हैं अगली वीडियो में। वीडियो के एंड करते हैं। गाइस, हम ऐसे ही मजाक वाला वीडियो बनाते रहेंगे, आप सबको हम बताते रहेंगे। Bye bye. Channel को